सर, छाती के पेन के अहाँ डिस्कस कऽ देली, समझा देली हमरा। ने बैक पेन जे एकटा छै, ई बहुत कॉमनली देखल गेल छै सर। मतलब आ मतलब हमरा पर्सनली हम खुद भी फील केने छियै, बहुत कस्टमर या बहुत लोक से बात भेल छै, ई पछाड़ी पट्टी आग जकाँ लगऽ लगै छै, एकदम जो जलन दऽ रहल है। ई सही माने गैस के कारण से कि और कोई सिम्टम भऽ सकै छै? अब एकदम बढ़िया जगह समझू कि आग जैसन लागल है, तऽ ई में अपने ही आंसर कर रहल छी कि आग तो ओहिठाम नहीं धयल है पिट्ठी। जी नहीं। आग नहीं धयल है। नॉर्मल तो या की होइ छै कि अपने के पिट्ठी पर अगर बर्फ धऽ देल जाय, अपने के ब्रेन तक ओहिठाम से तार लागल है, सब कोई बुझै छै, ओकर तार के नस कहै छी अपने सब। उ ब्रेन तक खबर की जाइ छै, ठंडा लगैए, बर्फ हवा बुझाइ ओहिठाम, या फिर कोई गरम चीज धऽ दियौ तब ओ कहतै कि गरम लागि रहल है, कोई चीज पिट्ठी में हमरा सटेलियै जे गरम है। तऽ एकर माने भेलै कि अहाँके नस जे है नॉर्मल फंक्शन कर रहल है, लेकिन ओहिठाम कुछो नहीं धयल है। अपने जे कहि रहल छी सिचुएशन से है कि ओहिठाम कुछ नहीं है पिट्ठी पर, न गरम चीज सटेले छी न ठंडा चीज, लेकिन ओहिठाम गरम लागि रहल है, आग जैसन लागि रहल है। एकर माने है तार जे है जुड़ल ब्रेन तक नस से कमजोर भऽ गेल है, उ खराब इन्फॉर्मेशन ले जा रहल है, गलत इन्फॉर्मेशन कर रहल है, जकर सेंसरी ओकर काम करे के चाही से तगड़ा नहीं भेलै, तऽ नस संबंधी बीमारी भेलै। हो सके कोई ओकर हड्डी खिया गेल होय, नस चिपाइत होय, ई सब चीज पर ध्यान देवे पड़तै कि बैके के जे है से हड्डी खियाए से, नस दबावे दबे के कारण से, ई सब कारण से होइ छै। कभी कभी पैनक्रेटाइटिस में भी बैकेक सब होइ छै, जे उ पेट के अलग रोग भेलै, ई गैस्ट्राइटिस से संबंधित नहीं है। वेरी रेयरली कभी जे है से पेट के एते सिवियर पेन है कि लोग के रेडिएशन जे है से पेन बैक के तरफ भी हो सकिए कि लागे कि बैको में हमरा पेन हवा, लेकिन ज्यादातर बैक पेन या बर्निंग सेंसेशन जे अपने कहलिए से अलग चीज होइ छै रादर देन गैस्ट्राइटिस। सर, अहाँके पॉइंट ठीक है, हम समझली अहाँ जे कह रहल छी, लेकिन जे आम पब्लिक के धारणा छै हम अहाँ से से शेयर करऽ चाहै छलियै, ई गैस के एतेक भयावह होय के रीजन की छै? कैला एतेक मतलब हर आदमी ग्रसित छै गैस से, गैस्ट्राइटिस प्रॉब्लम से, कियाक? दूटा चीज, एकटा मानसिक रूप से अपने सबके परिपक्व न होनाइ, कि गैस्ट्रिक के बारे में जानकारी नहीं, कुछो होती हम कभी गैस्ट्रिक से, हाँ गैसे से भऽ गेल था, माथा दुखाइ छै गैसे से भऽ गेल, गोड़ दुखाइ छै ओहो गैसे से भऽ गेल, पेट फूलल है ओहो गैसे से भऽ गेल, जथी भेल है सब गैसे से भेल। तऽ ई माने भेलै कि अपने में जानकारी के कमी या हमरा अहाँके बुझऽ में कमी कि गैस्ट्राइटिस की होइ है, से के कारण ओकरा दोष दऽ देली। एक जते गैस्ट्राइटिस है नहीं तते अहाँ बनैली, सभे कुछ के रीजन में गैस्ट्राइटिस के देली। दोसर सही में गैस्ट्राइटिस ज्यादा भी है, कि अपने सब देखबै तऽ अपने सबके तरफ खान पियन के हैबिट की है से कहू, तेल मसाला एकदमे ज्यादे, कोई तेल मसाला में कमी नहीं, अगर तेल मसाला नहीं देली तऽ खाना की बनलै, बढ़िए खाना नहीं भेलै। तऽ ई जे है खान पियन के हैबिट भेलै, टाइमिंग ऑफ खान पियन भेलै, आ प्लस अपन जानकारी के अभाव, ई सब मिला के जे है लगभग 80% कला 100% कहबी तऽ होतै कि सबके गैस्ट्राइटिस भऽ गेल, सबके गैस। ओके, खान पान डॉक्टर साहब के पॉइंट भेलै। ई बात हमरा सबके फर्स्ट एपिसोड से आबि रहल छै, healthy life style, healthy eating habit, ई दूटा चीज अगर सही छै तऽ हमर सबके स्वास्थ्य बहुत अच्छा छै, ई अगर सही नहीं छै बहुत ज्यादा प्रॉब्लम छै। सर, ई सब हमसब गप करब अगाडि, औरो बहुते बात है एहिमे। किनका अहाँ के बारे में हम सब एकरा पर्सनल मैटर पर, अहाँ जनकपुर से स्कूलिंग केलहुँ, जनकपुर में एज एन डॉक्टर प्रैक्टिस कर रहल छियै अपने। अभी एकटा बहुते अच्छा चीज टीवी में हम, न्यूज में या फेसबुक पर पढ़ने रहियै, अक्षय कुमार 32 साल पहिने जे बिल्डिंग के अगाडि फोटो घिचला गेल छलैया ओकरा ओहि बिल्डिंग से भगा देल गेल। आइ के मिति में ओ बिल्डिंग कीन कऽ ओहि बैठ के वीडियो बना के अपन शेयर कयलक अपन हिस्ट्री। तऽ एज एन डॉक्टर अहाँ पहिले एज ए स्कूल लाइफ के या अपन जे स्कूलिंग समय में और आई के मिति में की डिफरेंस फील करै छी? एहन कोई इंसिडेंट है जे अहाँके बहुत ज्यादा रोमांचक लगैत हो या शेयर करनाइ अच्छा लागे जनता सबसँ? जे डिफरेंसेज ओहि टाइम के एहि टाइम में तऽ डेफिनेटली जेनरेशन जे चेंज होइ छै तऽ ओहिमे बहुत सारा प्रगति के, बहुत सारा रीति रिवाज के, ई सब चीज के फर्क पड़ै छै। जेना पहिले जनकपुर छोट टाउन रहलियै, अभी बड़ा सा ई इंफ्रास्ट्रक्चर से लेके सब कुछ में प्रगति कर रहल है। पहिले हरेक आदमी के चिन्हित रहलियै, लगभग लगभग सब आदमी के चिन्ह फलाना चौक के फलाना ई के। आब जे है से चिन्ह जान के अवस्था कम भऽ गेलै, मोहल्ला में एक दोसर के घर में जे है से लोक नहीं चिन्है छै कि बगल में के रहैया। ई सब चीज धीरे धीरे जे है से सिटी जे शहरीकरण होइ छै ताहि के तरफ जनकपुर उन्मुख है, जे हमरा सबके जमाना में नहीं रहलैया। इंसिडेंट्स के बात करबै तऽ ओहन सैकड़ों इंसिडेंट्स है जे कि हमसब याद करै छी। जनकपुर के हरेक टोल गली रोड सबके इंसिडेंट्स सब है, हमसब जनै छी कि की की होइत रहलियै, केना होइत रहलियै। जानकी मंदिर हमसब अबैत रहली घूमऽ तऽ की होइत रहलियै। लेकिन एकटा एक साधारण 1 मिनट के एक्सपीरियंस शेयर करब कि हमरा लाइफ में फर्स्ट टाइम जे आईवी फ्लूइड या पानी चढ़नाइ जे कहै छै से कयले रहथिन डॉक्टर साहब, डॉक्टर आर पी चौधरी, जनकपुर के बढ़िया डॉक्टर आ बहुत पुरान डॉक्टर में अबै छथिन। ओ फर्स्ट टाइम हमर लाइफ में पानी चढ़ेले रहथिन उहे डॉक्टर साहब। आ ओहिके बादमे तहिया हम हो सके 5-6 में पढ़ैत रहल, बहुत छोट के बात है, ओ चढ़ेले रहथिन पानी। अभी के अवस्था है कि हुनकर पूरे फैमिली के पानी चढ़ावे के आवश्यकता सब या फिर कोई ट्रीटमेंट हो तो हमरा सबके तरफ से होइ छै, तऽ कहीं न कहीं ई चीज लगै छै कि रिवर्स अथी सब अबै छै आ समय अनुकूल ई सब चीज होइत रहै छै। तऽ ई बढ़िया एगो मेमोरी है, एहन सैकड़ों मेमोरी है। ओके, तो सर अहाँ के बारे में एकटा मार्केट में कॉन्सेप्ट भी की छै कि अहाँ प्राय दबंग स्टाइल से या सोशलाइज ज्यादा नहीं होइ छियै। एकरा हम तनिका डेफिनेशन करेक्ट करब। सोशलाइज मतलब की कहै चाहै छी अपने? देखियौ, सोशलाइज मतलब अपने चाहै छियै कि भानु चौक के एगो पान के दुकान में बैठ के खैनी चूना मल्ला या फिर मुरली चौक के एगो दुकान पर बैठ के गप सड़का करा, एहि माने भेलै सोशलाइज। डॉक्टर साहब तऽ सबसे मिल के बैठे छथिन। हम बुझै छियै कि हम अपन काम के ईमानदारी पूर्वक करी, हमरा से केकरो तकलीफ नहीं होबा पाबे, ताहिमे हम ध्यान दी, एकरा हम बुझी सोशलाइज। सोशल मतलब भेलै आदमी सोशल चीज है आ एकरा कारण जेना हमरा कारण अपने के तकलीफ नहीं होय पड़लै, हमरा कारण केकरो तकलीफ नहीं होय पड़लै, ताहि चीज सब पर ध्यान देबऽ पड़लै। न कि अहाँके भरि दिन हम रोड पर बौआइत रहू, हम तऽ पूरा सोशल आदमी भऽ गेलियै, आब रोडे पर बौआइ छियै। तऽ ई चीज जे है से डेफिनेशने करेक्ट नहीं भेल। हम एकदमे सोशल छियै, हम एकदम सोसाइटी के ख्याल रखै वाला आदमी छियै, लेकिन जेना लोग कहै छथिन कि रोड पर बौआइत रहा, तेना नहीं भऽ सकै छै। कैले कि हमर अपन ड्यूटी है, हमर अपन काम के प्रति जिम्मेवारिता है, ओहि जिम्मेदारिता से हम पीछे नहीं हटि सकै छियै। आ जे कुछ समय बचै छै अपन परिवार के समय दै छियै आ नजदीकी मित्र सब छथिन हुनका सबसे फोन पर बात होइ छै या कभी कभी भेंटो घाट होइ छै, रेयरली होइ छै लेकिन होइ छै। सर अपने दिया कुछ चीज और सुनलियै कि अहाँ बड़ा शौकीन छी पर्यावरण के आ चिड़िया चुरंगी के, ई शौक कतऽ से आयल अहाँके जनकपुर में रहित में? ई शौक पहले से है। अपन खाली समय में जे है से फूल पौधा के शौक है, बहुत सारा कलेक्शन है अपना पास में। हम कहीं भी जाइ छी तऽ एगो कपड़ा किने से ज्यादा रुचाइ छी कि एगो प्लांट कोई मिल जाए, कोई फूल पौधा मिल जाए तऽ हम ली आई कह के आ ओकरा अपना गार्डन में रखी कह के। तऽ एहिके शौक पहले से है आ एहिके प्रति हम एकदम डेडिकेटेड छी। हमरा खाली टाइम में जे है से गार्डन में हम काम करे के रुचाइ छी। चलू सर, हम सब गैस के गप करै छलियै, एकटा वर्ड कतौ पढ़ने रही हम, हरी करी वरी। एकरा मतलब मीनिंग तऽ बुझलियै हम, धड़फड़ानाइ नहीं, चिंता नहीं करनाइ, मतलब करी नहीं खानाइ। एकरा आम जनता के हिसाब से जे नॉर्मल लैंग्वेज बुझि सके। आम जनता के बुझऽ लागी हरी वरी आ करी के हम एलाबोरेट कऽ के बता दै छी कि की बुझू, ई तीन टा चीज की है। अपने के करी मतलब सभे कुछ जानै छी, करी मतलब भेलै झोर वाला कोई चीज है, करी कहै छै, ओहिमे तेल मसाला बहुत भऽ जाइ छै, तऽ तेल मसाला वाला चीज सबके एवॉइड करू। वरी मतलब होइ छै चिंता, स्ट्रेस, कोनो तरफ से स्ट्रेस से भी अल्सर होइ छै। एक्यूट स्ट्रेस जे होइ छै, केकरो बहुत चिंतित भऽ गेल, गैस्ट्राइटिस भऽ के अल्सर तक भऽ जाइ छै, एते एसिड सेक्रेशन होइ छै कि अल्सर तक भऽ जाइ छै, तऽ से बुझऽ पड़लै। आ हरी के अपने कहलियै कि हड़बड़ी के चीज जे होइ छै से शैतान के काम होइ छै, तऽ ई सब चीज से जते बच सकबै तेनाहिते। ई जिस्ट में कहल गेल है, इंग्लिश के टर्म के हरी वरी करी एके साथ मिलल जैसन वर्ड लगै छै, तऽ मिला के कहले कि एहि चीज से बचू। एहन सिर्फ गैस्ट्राइटिस के लागि नहीं है, ई हरी वरी करी जे है से और भी रोग के जननी है। इस चीज केला से और भी रोग अहाँ के आ सकैए, डेफिनेटली गैस्ट्राइटिस तऽ हेबे करे। ओके सर, ई जे अपने कहली ने चिंता, चिंता से गैस्ट्राइटिस होइ छै, तऽ एहि पर जेना अभी कोविड-19 कोरोना वायरस के जे समय छै तऽ चिंतित तऽ सब दुनिया छै, एहि समय में कथी गैस के प्रॉब्लम इंक्रीज भेल छै? जानल अनजानल में डेफिनेटली होइ है, केकरो परिवार में भेल होते, कुछो भेल होते, जकरा पहले से ऑलरेडी गैस्ट्राइटिस के शिकायत है तकरा में और ज्यादा सिम्टम्स बढ़ि गेल होते, ई सब चीज होइ छै। उ कते चिंतित है ओहि पर होइ छै। इवन हॉस्पिटल एडमिशन में देखैत होबै कि ज्यादातर डॉक्टर जे है से गैस के दवाई चलेले रहै छै, जबकि एडमिट भेली ओ फलाना चीज के लागि, केकरो हार्ट अटैक के लागि, जस्ट एग्जाम्पल के लागि बुझू कि हार्ट अटैक भेलै, ओ एडमिट भेलथिन अस्पताल में हार्ट अटैक के इलाज के लागि, लेकिन ओकरा गैस के दवाई चलि रहल है। कैला गैस के तऽ ओकरा रोग नहीं रहलै। ई एहि लेल चलै छै कि उ जब भी एडमिट होते हार्ट अटैक लेके तो बुझि जेतै कि हमरा आब सीरियस अवस्था भऽ गेलै, हम आईसीयू में छियै, हमरा एना डॉक्टर देख रहल है, एते मशीन लागल है, एते पाइप लागल है, ओ स्ट्रेस में अतै, स्ट्रेस में अतै, अल्सर होय के संभावना, गैस्ट्राइटिस बढ़े के संभावना बहुत ज्यादा भऽ जेतै। ओकरा प्रिकॉशनिक मेजर लेके पहले ही से गैस के दवाई भी चलायल जाइ छै। ओके सर, ई जे गैस के दवाई लोग जे यूज करै छै, हर घर में जे एसी लॉक मिलनाइ या पीगट पैंटअप मिलनाइ, कते के सही आ गलत? बिना जनले या बिना जांच भेले कोई भी दवाई लेनाइ उचित नहीं है। इवन साधारण तौर पे जे पैरासीटामोल यूज करै छी, ओवर द काउंटर ड्रग कहल जाइ छै पैरासीटामोल के, पैरासीटामोल के जे है से बहुत ज्यादा लीथल इफेक्ट है। अभी जे है से बहुत जगह पैरासीटामोल पॉइजनिंग के केस सब अबै छै। ज्यादा पैरासीटामोल खा लेबै अपने के लीवर फेल भऽ जेतै, अपने मरि सकै छी। तऽ साधारण दवाई नहीं बुझियौ पैरासीटामोल के भी। तेनाहिते गैस के दवाई भी खा लेबै अगर ज्यादा तऽ एकर साइड इफेक्ट सब है। इवन एसिड सेक्रेशन नहीं होतै, खाना नहीं पचतै, ओहिके बाद में अनपचल खाना जे है से छोटी आंत में जेतै, बड़ी आंत में जेतै, ई सब में समस्या सब करतै, बाद में और तरह तरह के रोग होतै। तऽ ई सब चीज जे है से पेंटाप्राजोल कोई भी रूप में या कोई और एंटासिड जे है से कोई भी रूप में बिना जानले बिना जानकारी होइले खानाइ जे है उचित नहीं है। एहि चीज के हम सब जे है कमती में सलाह नहीं देबै। सर जेना डाइजीन के एगो वर्ड नाम सुनने हेबै अपने, डाइजीन भऽ गेलै गैस के लेल, लोग कही नहीं पड़ी न कंपनी एकरा प्रमोट करै छै, लोग अपने प्राय डाइजीन गैस है तऽ डाइजीन चाही, हर घर में डाइजीन के पत्ता या सिरप रहै छै। हम कतौ पढ़ने रही कि डाइजीन के ओवर यूज से पथरी भऽ जाइ छै, ई कते सच्चाई है कि गलत है? एना है कि मेटाबॉलिक डिरेंजमेंट कुछो के होते तो ओइसे पथरी बनि सकी शरीर में, तो डाइजीने के सिर्फ दोष देला से नहीं होते। मेटाबॉलिक अरेंजमेंट डिरेंजमेंट कोनो भी और भी चीज खेला से अगर होइ छै तो पथरी उथरी के शंका हो सकै छै, लेकिन डाइजीने से पथरी भऽ जेतै के नहीं है। डाइजीन अगर खाइ छी कभी अहाँके लगलै कि हमरा जे है से पूरा खट्टा डकार यहाँ तक अभी आई खाना पीना रहली, बहुत तेल मसाला खा लेले, हमरा गैस बनि गेल हब, कि एकटा डाइजीन लऽ लै छी, कोई हानि नहीं है, एकटा डाइजीन अहाँ लऽ लेलियै कोई बड़ा बात नहीं। लेकिन अहाँ रेगुलर सेवन करे लगलियै कि हमरा तऽ एहिसँ आराम होइए, हम आब रेगुलर लेबै, तऽ ओहिसँ पहिले अपने डॉक्टर से एक बेर जाँच करू, बढ़िआँ जकाँ हो सकी कि और भी चीज होय जाहिके कारण कि अहाँके गैस्ट्रिक जैसन लक्षण सब मिलित होय, ताहि लेल एक बेर डॉक्टर से सलाह लेनाइ उचित या जाँच पड़ताल करनाइ उचित रहत। ओके, वर्स्ट सिनेरियो, हम गैस आइए लोग से गैस के सीरियसली नहीं लै छै, केकरो गैस भेल दवाई खा लेलक ठीक भऽ गेल काम में लागि गेलै। वर्स्ट सिनेरियो में की भऽ सकै, जेना अहाँ कहलियै अल्सर कैंसर तक भऽ सकै छै, ई कैंसर ठीक छै भऽ गेलै, लोग ओतेक ज्यादा ध्यान नहीं देलक ओहि चीज पर, है होते देखल जेबै, जतेक लोग प्राय एहि हिसाब से रहै छै। कॉमन लाइफ में या हमर सबके डे टू डे लाइफ में गैस के वजह से एहन टाइप के की रोग होते जे हमसब काज करय में दिक्कत भऽ सकै हमरा सबके, या अपन जे काम क्रिया करय में दिक्कत भऽ सकै बहुत ज्यादा? दू तीन तरह के बात बुझऽ पड़तै सीरियसनेस ऑफ the disease के। गैस्ट्राइटिस जे अपने सब सिंपल फॉर्म में बुझै छी गैस के, तकरा दू तीन टा चीज। एक कि भऽ सकै छै कि अपने जे है से गैस्ट्राइटिस पे ध्यान नहीं देलियै, चेक जांच नहीं करेलियै, तऽ अपने के पेप्टिक अल्सर भीतर बनि गेल होय और पेप्टिक अल्सर जे है से ब्लीडिंग करा दे, खून निकललै आ खून एतेक ज्यादा निकल जाए कि हो सके कि अपने के बचनाइ मुश्किल भऽ जाए, इवन इमरजेंसी में टाइमली पहुँचला के बावजूद भी नहीं बचायल जा सके, तेहन अवस्था सब भी आ सकै छै। एक तऽ ब्लीडिंग भेलै, दोसर है कि सेवियर पेन भऽ सकैए। सेवियर पेन जे है से होतै कि अपने जे है से इमरजेंसी में जबै ओहि टाइम में पता चलतै कि आंत फूटि गेल है, जहाँ से ड्यूडेनम शुरू होइ छै गैस्ट्रिक के, तऽ ओ सब कभी कभी पेप्टिक अल्सर एते भीतर तक गहरा घाव हो जाइ छै कि फूटि जाइ है। फूटला से की होइ छै कि ओहि आंत में के या पेट में के कंटेंट जे होइ छै, दालि भात सब्जी जे सब खाइ छै पचि के जे स्थिति में रहै छै, तऽ ओ निकलि के बाहर पेट के और भाग में चलि गेल आ ओहिसँ सेवियर इन्फेक्शन होइ छै, पेरिटोनाइटिस कहै छै, आ ओहिमे भी पेशेंट के बचनाइ बहुते मुश्किल भऽ जाइ छै। तऽ ई आंत फुटनाइ भी भऽ सकै छै, ब्लीडिंग बहुत सेवियर भऽ सकै छै, या फिर रेयरली पेट के अल्सर से कैंसर भी फॉर्म होइ छै। तऽ ई सब चीज जे है से एकदम डराय वाला बात है। कैंसर बहुत कम हम सब देखले छियै, कैंसर बहुत कम देखले छी, लेकिन देखले छी कथी कि जीआई ब्लीडिंग अल्सर के कारण बहुत ज्यादा होइ छै ब्लीडिंग, रेयरली आंत फूटऽ वाला भी घटना होइ छै। सर एहि पेरीफेरी में कीड़ा, मतलब होइ छै ने कीड़ा भऽ गेल, तऽ कीड़ा के वजह से गैस के कतेक ज्यादा चांसेस है? कीड़ा जनरली जे है से स्टोमक में नहीं रहै छै, प्रायः स्टोमक में नहीं रहै छै, ठीक है, वो स्मॉल इंटेस्टाइन में रहत ज्यादातर, लार्ज इंटेस्टाइन में भी रहै छै लेकिन स्मॉल इंटेस्टाइन में रहै छै। लेकिन फिर भी ओ सब की करै छै कि रिफ्लक्स करबै छै आ ओहिके कारण से गैस्ट्राइटिस होइके संभावना सब रहै छै, ओकरा से रिएक्शंस होइ छै, ओकर प्रोटीन अलग होइ छै, ओकर से ओकर कारण से भी भऽ सकै छै, लेकिन जनरली जे है से गैस्ट्राइटिस ओहिसे कम संबंध है। सर ई कीड़ा के दवाई जे अल्बेंडाजोल या और बहुत रंग के आबै छै, अब शायद गवर्नमेंट भी फ्री ऑफ कॉस्ट लोग के कहै छै खाय के चाही, वर्ल्ड वर्म डे भी शायद कीड़ा के दवाई बांटल जाइ छै, कीड़ा के दवाई किया खाय के चाही आ कैला आ कते, मतलब कते दिन के गैप पर? एहिमे एकटा तऽ ई भेलै कि कीड़ा के दवाई कैला खायके चाही? खायके एहि लेल चाही कि अगर पेट में अहाँके इन्फेस्टेशन भऽ गेल है कोनो कीड़ाके तऽ अहाँ ओकरा नहि हटबी तऽ की की कऽ सकै छी। जेना कीड़ाके बहुत ज्यादा लोड बढ़ि जेतै, संख्या अगर ज्यादा भऽ गेलै तऽ अहाँके ऑब्स्ट्रक्शन कऽ सकै छी, पेटके जे नॉर्मल फंक्शन है ओहिमे रुकावट डालि देतै आ ऑब्स्ट्रक्शन के कारण अहाँके सर्जरी तक करऽ पड़ै छै, पेट चीरके पूरा सर्जरी करऽ पड़तै। तेहन भी अवस्था कीड़ाके कारण अबै छै। दोसर है कि अगर 2, 4, 10 गो है तऽ ओ डेली अहाँके खून सक करै छै। ओ कीड़ा जे पेट में है अहाँके इंटेस्टाइन के आंत पे लागल रहै छै आ ओ खून जे है से अपने के पियै छै, धीरे धीरे अपने के शरीर के खून कम करतै। हालांकि कम लै है लेकिन फिर भी एहन केस देखल गेल है जेकि ओकरा कारण से खून के कमी सब भी भऽ जाइ है। आ दोसर चीज, दोसर अपने के प्रश्न रहलै है कि कीड़ा के दवाई कतेक गैप पर खायके चाही? गैप, हाँ, ई महत्वपूर्ण प्रश्न एहि लेल है कि बहुत पेशेंटो सब पूछै छथिन अभी हम 3 महीना में तऽ खैले रहलियै कीड़ा के दवाई, 3 महीना से पहले नहीं खा सकै छी। एहन कोई सर्टेन रूल्स एंड रेगुलेशन नहीं है। अपने के बुझऽ पड़तै प्रैक्टिकल की कि कीड़ा अबै है कहाँ से पेट में, अपने के खान पियन से। साग सब्जी ज्यादातर धोयल उल नहीं रहल बढ़िया से तऽ साग सब्जी से अबै छै, या पानी ओहन प्रदूषित पानी है जाहिमे कीड़ा के अंडा है तो ओहिसे कारण भी अपना पेट में कीड़ा बन जाइ है। तऽ अगर आइ अहाँ एल्बेंडाजोल मान लू खेलिए, अपने कीड़ा के मारि देलियै, जस्ट बुझू कि कीड़ा हटि गेलै, अभी कीड़ा क्लियर भऽ गेलै। आब जे है से 3 महीना के भीतर में अपने साफ सुथरा साग सब्जी खेलिए कि इन्फेस्टेड कीटाणु वाला अंडा वाला साग खेलिए कि पानी ओहन पीलिए, से के गारंटी लेते? ताहि लेल कोई ड्यूरेशन नहीं है कि 3 महीना के बादे खायके चाही। अपने खा लेबै बड़ा बढ़िया, लेकिन हो सके कि अहाँके आइ खेलिए आ काल्हि अहाँ जे है से गंदा साग सब्जी खा लेले छी, जे काल्हि के बाद में ओकर लार्वी बनिके ओकर धीरे धीरे एडल्ट वर्म अहाँके पेट में आ गेल है, अहाँ 1.5 महीना के बाद जाँच करबै अहाँके वर्म है। या फिर एगो एल्बेंडाजोल लेली तही से सभे कीड़ा निकलि गेल होतै, से नहीं होतै। कीड़ा डिफरेंट टाइप के होइ छै, एल्बेंडाजोल मात्रे से मरऽ वाला कीड़ा नहीं होइ छै, बहुत सारा प्रकार के कीड़ा होइ छै। तो ओहि प्रकार के कीड़ा के लेल अलग दवाई होइ छै, एल्बेंडाजोल सभे में फिट नहीं बैठे है। तो से बात भी बुझऽ पड़तै कि अपने की केली। दोसर चीज कि एल्बेंडाजोल भी लेलियै, राउंड वर्म जनरली जे रहै छै, जे एल्बेंडाजोल जकरा लेल देल जाइत रहै छै, तऽ एल्बेंडाजोल से जे राउंड वर्म मरै नहि है, ओ पैरालाइज भऽ जाइ है। अगर अहाँके सुबह में स्टूल पास नहीं भेल है तऽ फेर ओ जे है पैरालिसिस ओकर ड्यूरेशन खत्म भऽ जेतै आ ओ अहाँके इंटेस्टाइन में फेर सटि के खून पियके शुरू करतै, ओ नहीं हटतै। तऽ ई सब बात बुझऽ पड़तै कि ई सब चीज भेग टर्म है कि कीड़ा के दवाई खा लेल छी आब 3 महीना तऽ अयबे नहीं करतै, 3 महीना तक एहि दवाई के असर नहीं रहै। तो सर प्राय कॉन्सेप्ट है ने शाकाहारी के 3 महीना पर मांसाहारी के प्रत्येक महीना कीड़ा के दवाई खाए के चाही, ई हेल्दी है कि नहीं? नहीं, एहिमे एगो चीज बुझू बहुत बढ़िया जकाँ कि हम तो साग सब्जी के नाम ले लिए तो हम तो शाकाहारी में कहि रहल छी कि ज्यादातर कीड़ा के अंडा चलि अबै छै। ओके, मांसाहारी में तऽ लार्वा अबै छै जे टीनिया सोलियम वगैरह कहै छी हमसब, से चीज अलग भेलै, ओ तऽ टेपवर्म के बात भऽ जाइ छै, ओ अलग कीड़ा के है, ओ प्रकारे जे बात करबी तऽ फेर ओहिमे टाइम लगतै। लेकिन अपने बुझू कि मांसाहारी में ज्यादा अबै छै तेहन बात एकदमे नहीं है। मांसाहारी में भी प्रकार के कीड़ा के लार्वी अबै छै जे जनरली पोर्क कहै छै, पिग के, सुअर के मीट में रहै छै, अनकुक्ड या पुअरली कुक्ड मीट सब में अयलक, ओहिके कारण से जे है से टेपवर्म के अथी होइ छै। लेकिन ई चीज जे है से एना नहीं है, ई चीज जे कहि रहल छी साग सब्जी से ज्यादातर अबै छै, अंडा अबै छै, ओकर लार्वी और ओकर ई। तो एल्बेंडाजोल खाए के चाही लोग के जनरली भी बिना डॉक्टर के संपर्क केला भी 3-3 महीना पर खा ले अच्छा है, खा सकै छी, खा सकै। 3-3 महीना गैप ठीक रहतै, ठीक रहती, क्योंकि हम गैप के बारे में कोई हम सर्टेन अवधारणा नहीं देलिए, लेकिन एल्बेंडाजोल खाना उचित रहती, खा लेल जाए। अगर हाइजीनिक कंडीशन में नहीं रहे छी तो फ्रीक्वेंटली खबी तो यो अच्छा रहती। धन्यवाद सर। हम सब कनिका व्यावसायिक विश्राम के बाद फिर से आबै छी। नमस्कार। नमस्कार, हम सब फिर से हाजिर छी छोट व्यवसायिक विश्राम के बाद। डॉक्टर साहब, गैस के बारे में हम सब बहुत कुछ जानलहुँ अपने से। एकटा अहाँ से पर्सनल क्वेश्चन पूछऽ चाहेम हम। अपने स्कूलिंग ऐसे केली, डॉक्टर बन के एली मार्केट में, अपन आपके प्रूफ कऽ कऽ स्थापित कऽ के एकटा नाम कमा कऽ मार्केट में छियै अभी यहाँ। एमबीबीएस केला के बाद आइ के मित अहाँ सब जहिया एमबीबीएस केने हेबै तहिया ओतेक ज्यादा डॉक्टर शायद नहि छलैया आइ के मिति में कम्पैरेटिवली। अहाँके लाइफ में की की स्ट्रगल करऽ पड़ल एमबीबीएस केला के बाद? ओहि टाइम में एमबीबीएस जे कऽ के एलियै तऽ एमबीबीएस कऽ के अयलाके बादमे स्ट्रगल कहिके खासे बहुत स्ट्रगल वाला स्थिति नहि रहै। कहीं भी वैकेंसी अगर निकले, जेना 2टा सीटके वैकेंसी कहीं निकलल है तऽ अप्लाई करे वाला 4 या 5 आदमी रहै, ओहिसँ बेसी डॉक्टर नहि रहै। 2गो सीटके लागि 4गो आदमी अप्लाई कर देलक, तऽ ई बहुत मानल जाय कि 2गो सीटके लागि 4गो आदमी अप्लाई केले, ताहिमे से 2 गोटाके सिलेक्शन होइके 2 गोटा तऽ छँटतै। तऽ ई स्ट्रगल रहै। एकरा आइ के युगके स्ट्रगल देखबी तऽ कुछो नहि रहै, बहुत स्ट्रगल कैलियै हमसब, एना कैलियै से बात नहि कहल जा सकैए। हाँ, ओहि टाइममे ई रहै कि जब हमसब पास आउट कऽ के एलियै तऽ गवर्नमेंट के तरफ से निकलल रहै लोक सेवा के 173 या 74 सीट रहे निकलल ओहि टाइममे। आ जरे सबमे अथी होइ फॉर्म सब भराय, हम फॉर्म तक फिल कैले छियै। ओहिके बादमे जानकारी मिलल कि 7500 रुपया ओहि टाइममे डॉक्टरके मिले गवर्नमेंट के तलब 7500 रुपया। ओहिमे भी शायद कुछ कटाई उटाई की कथी बहुत ज़्यादा आइडिया नहीं है, लेकिन 7500 के करीब में तलब रहे, जेकि बहुते न्यून रहे एकटा साधारण तौर पे लाइफ बिताबऽ के लागी 7500 रुपया। तो हम डिसाइड कैली कि हम जे है से ई पैसा में नहीं ईमानदारी पूर्वक काम कर सकबै। आ ओहि दिन के बाद से आज तक गवर्नमेंट जॉब हम कभी अप्लाइए नहीं कैले छी, कभी नहीं। हम हमेशा प्राइवेट काम कैले छी या सेमी गवर्नमेंट वाला में हम जॉब अप्लाई कैली। ओहिके बाद में धरान में हमर पहिल जॉब है एज एमबीबीएस डॉक्टर। आ ओहि टाइम में धरान के सैलरी 18-20 हजार हुई, तो कहाँ 7,500 कहाँ 18-20 हजार। काम करऽ पड़े, अगर पैसा अहाँके मिलै छै तऽ ईमानदारी पूर्वक काम करैमे कोई अथी के बात नहीं। तऽ हम तो ओहि टाइम में ज्वाइन केलियै, काम बढ़िआँ से कैले छियै। हमर मेडिकल अफसर के लाइफ में धरान में और दोसर कैंसर हॉस्पिटल भरतपुर में काम कैले छियै। दुनू जगह बढ़िआँ सैलरी आ क्वार्टर सबके सुविधा रहे। आ ओते खासे स्ट्रगल तऽ नहीं रहे, लेकिन हाँ ई रहे कि काम ज़्यादा करऽ पड़े के लेल कि मेडिकल अफसर सबके कमी रहे ओहि टाइम में। ओके सर, तहिया के मेडिकल ऑफिसर या तहिया के एमबीबीएस के पढ़ाई और अभी के जे डॉक्टर सब आबि रहल एमबीबीएस में, अपने के की डिफरेंस लागै छै? पढ़ाई आ बुक तऽ करीब करीब सेमे है। देखियौ ओहिमे पढ़ाई तऽ लगभग वही होइत होते जे हमहूँ सब कुछ दिन टीचिंग केलियै, करीब करीब 9 इयर्स 10 इयर्स के एक्सपीरियंस है हमर टीचिंग के। तऽ पढ़ाई लगभग लगभग पैटर्न उहे है। कुछ रिसेंट एडवांसेज आ गेलियै, जेनाकि आब प्रोजेक्टर से पढ़ाई होइ छै, अहाँ वीडियो देखा सकै छी कोइ चीजके स्टूडेंटके कि ई चीज एना होइ छै। हमरा सबके टाइममे हमसब पढ़ी कि एंडोस्कोपी होइ छै, एहन चीज होइ छै, एना करऽके है, ई बतेबथिन प्रोफेसर सब। अभी हमसब एंडोस्कोपी करैत देखा सकै छी कि ई चीज एना है, वीडियो देख लू अहाँ फर्स्ट ईयर से ही अहाँ जानकारीमे छी। तऽ टेक्नोलॉजीके विकास जे है से पढ़ाइके आओर बढ़िआँ बना देलकै, इजी अप्रोचेबल बना देलकै, बहुते सुगम स्थितिमे बना देलकै। रहलै बात क्वालिटी ऑफ डॉक्टर्सके, तऽ ई चीज जे है ने से पहिलहु जे रहै हम फील करै छियै, बाकी हो सके बहुत सारा चीज है, पब्लिक सब है, अपने सब चीज सारा कोइ इवेल्युएट करके देख सकै छी, ओ अलग चीज है। लेकिन जे बुझै छी क्वालिटी वाला बात, पहिलहु अपने जे है से एसएलसी के देखैत रहली फर्स्ट सेकंड थर्ड डिवीजन सब होइत रहलै, अभियो एसएलसी में फर्स्ट सेकंड थर्ड डिवीजन या A grade B grade C grade कहिके कऽ देले, तऽ ओ चीज तऽ क्वालिटी वाला बात तऽ पहिलहु रहली अभियो। तऽ सर जेना आईआईएम दिल्ली जे मतलब इंस्टीट्यूट सब छै, आईआईटी सब जे बड़का बड़का इंस्टीट्यूट छै इंजीनियरिंग के, एमबीए के, तऽ ओकर जे टॉपर रहै छै ओकरा बड़का बड़का कंपनी सब करोड़ों के पैकेज में अपना जगह लऽ जाइ छै। जे मिडिल क्लास है या जे छोट लेवल के है या थर्ड ग्रेड के लाइन के है ओकरा सबके अपन 4-5 लाख के पैकेज में मिलै छै। तऽ ओनाहिते वहाँ से पढ़ल होबै या काठमांडू से अहाँ जेना एनएम से कैली, तऽ जे टॉपर रहि गेल से काठमांडू में रहि गेल, अब अहाँ सब बढ़िआँ नहि चली तऽ जनकपुर चलि अयली, एहन टाइप के कुछ है कि? प्रश्न जे है से एकदमे बढ़िआँ है। ई हम एगो दूगो पेशेंटके बतैलहु छी। कभी कभी दुखद बात की होइ छै कि अभी जे एमबीबीएस एमडी डीएम ई मात्र डिग्री नहि रहि गेल है। एकदम बढ़िआँ जगह बुझू, जगह भी डिग्री होइ छै। जगह कतऽके डॉक्टर जनकपुरके आ कतऽके डॉक्टर काठमांडूके, ओ पढ़लकै नहि पढ़लकै से मतलब काठमांडूके डॉक्टर माने ओनाहिते जगहके डिग्री होइ छै, ओ काठमांडूके डॉक्टर है माने तनिका बड़का भऽ गेलै। से चीज एकदम कंसेप्ट है। अपने जे एकदम समय सापेक्ष क्वेश्चन है आ सभे जनता के इवन पढ़ल लिखल शिक्षित सबके भी बुझऽ के चाही ई बात कि हम जे कहि रहल छी नाम से हमसब 6 आदमी एमडी करते इंटरनल मेडिसिन में, 3 आदमी फेल भेलथिन, 3 आदमी पास। पास भेल में हम एहिठाम छियै, जे 3 आदमी फेल भेलथिन नाम नहि कहबै, से 3 आदमी अभी भी काठमांडू में जेन्युइन जगह सब पर काम करै छथिन as a internist as a physician. तब ओ काठमांडू के डॉक्टर भऽ गेलथिन, लेकिन हम जनकपुर के डॉक्टर छी। तऽ ई चीज जे है से सभे आदमी के बुझऽ के चाही कि जगह ट्रीटमेंट नहीं करे है, जे डॉक्टर है, जकर नॉलेज है, जे पढ़ले, से ट्रीटमेंट करे। हमरा तऽ काठमांडू के डॉक्टर एना कहि देलकै, काठमांडू के डॉक्टर अगर गलत कहले है तऽ जनकपुर में डॉक्टर के एते कैपेबिलिटी होय पड़ले कि काठमांडू वाला जे दवाई है अपने के चेंज होतै, एहि कारण से चेंज करऽ पड़त, ई बुझऽ पड़लै आ ओते गट्स होय पड़लै। पढ़ले छी तऽ अहाँ हुनका से बात कऽ सकै छी कि अहाँ ई कारण से हम जे अहाँके दवाई बदलि रहल छी, कला नहि बदलतै। काठमांडू माने की होइ छै? काठमांडू जगह जे है से एकटा डिग्री भऽ गेलै, एकदम नहि, ओ चीज गलत कंसेप्ट है, बुझल जाओ ओहि चीजके। ओके सर, कहियो एना भेल छै? अब जेना अहाँ कहली अहाँ सब 6टा विद्यार्थी छलियै, 3टा पास भेल, 3टा बैक लागल, सेकेंड ईयर में पास भेलखिन। अहाँके ट्रीटमेंट करायल पेशेंट उनका सब जे बैक लाग के जे पास भेलखिन हँ, उनका लग से दिखा कऽ अहाँके सर काठमांडू से दिखा कऽ अयली ई दवाई कहलखिन खाला, एहन कहियो एक्सपीरियंस इंसिडेंट? एकटा घटना है, एकटा घटना एहन है आ ओ डॉक्टर साहब के हम बढ़िएँ मानबै कि ओ डॉक्टर साहब एक बेर फोनो कैले छथिन, ओ कोइ सन्दर्भमे ओ फोनो कैले रहथिन आ एटलीस्ट जे है से हुनका ओ चीज फील भेलै आ ओ फोन कैले छथिन। हम ओ पेशेंट हमरो तर आयल है, फेरो रिटर्नो आयल है कि ओ कहलथिन एना एना कि अपनहुँ से भेटे करऽ लायक कहिके, तऽ ओ फील भेलै आ ओहन चीज तऽ आब ओ पेशेंटके जानकारी के अभाव में या पेशेंट के अशिक्षित होए के कारण जे है से एना भेल। जनकपुर में सर अशिक्षा के अभाव या फिर इन्फॉर्मेशन के अभाव छै, ई हमसब शुरू से बुझै छियै हेल्थ सेक्टर में। एकटा अपना संगे हमरा संगे इंसिडेंट भेल छै राति, अभी ताजा काल्हि रातिके घटना कहि रहल छी हम। हमसब जे प्रोग्राम चलाबै छियै जनकपुर के लेल, जनकपुर मोर देन कैपेबल छै ट्रीटमेंट के लेल, लोक सबके जनकपुर में इलाज कराबऽके चाही, लोकके एकरा लेल बाहर मतलब हर चीजके लेल बाहर भागनाइ जरूरी नहि छै, इहे मोटो से प्रोग्राम चलि रहल छै। तऽ हमरा संगे एक घटना की भेल, 2 दिन पहिले एकटा पेशेंट, साइकेट्रिक पेशेंट लेडी हमरा लग आयल छलखिन हमरा क्लिनिक में, तऽ हुनका डॉक्टर सब दवाई देलखिन सेडेशन के लेल, नींद के लेल, बहुत ज्यादा पैनिक मतलब मारपीट गाली गलौज जेना अहाँ सब साइकोसिस कहै छियै। हुनका रातिमे अचानक से मिन्स भऽ गेलै, 4 महीना के बाद मिन्स भेलै। ई बात हिस्ट्री डॉक्टर के नहि, पेशेंट पार्टी नहि कहने छलैया। तऽ डॉक्टर कोनो बात नहि छै, अहाँ अस्पताल जाउ, वही जाके गैनी से दिखाउ या फिर कथी करऽ पड़तै दिखायल जाउ। ओ पेशेंट रातिमे 10 बजे से लऽ कऽ 1 बजे तक बौआइत रहि गेलै अस्पताल में, ना ओकरा इमरजेंसी में रखलखिन ने प्रसूति गृह में रखलकै। बादमे पेशेंट हमरा फोन केलक, हम रातिमे गेलियै, डॉक्टर साहब मिललखिन, कहलियै डॉक्टर साहब देखू केना केना है, ई पागल पेशेंट है, हाँ सर साइकोसिस के पेशेंट तऽ है, तऽ एकर तऽ दिक्कत होतै सर, कुछो तऽ करऽ पड़तै, ब्लीडिंग भऽ रहल छै। तऽ ओसब डॉक्टर साहब ट्रीटमेंट कऽ कऽ ओकरा अभी तक कथी भेल अभी नहि पता है, लेकिन रातिमे ओकरा हमरा गेलाके बादमे डॉक्टर सब ओकरा देखलखिन आओर जे करऽके केलखिन। तऽ कतहु ने कतहु तऽ लूप होल है, गलती तऽ अछि। जनता सब तऽ जे कहि रहल छै कि जनकपुर नहि सही है, ई बात में अपने के की राय छै? एकटा मात्र घटना से संपूर्ण स्वास्थ्य कर्मी के या स्वास्थ्य सेवा मूलक संस्था सबके इंक्लूडिंग अंचल अस्पताल जे अपने एग्जाम्पल देलियै तकरा गलत नहि कहल जा सकै छै। भऽ सकैए एहन भेल हो, या फिर अहाँ इहो लॉजिक दे सकै छी कि कला एकटा के साथ हम देखलियै ताहि लेल हमरा मालूम है, हो सकै सैकड़ों के साथ एहन भेल हो, ठीक है मानलियै, लेकिन एहि चीज के हटौती के तऽ के दूर के करतै, हमही अहाँ करबै। ओ अंचल अस्पताल के अपने केना खराब कऽ देबै? तऽ अपने के बढ़िया करे के अगर इच्छा है कि ई चीज एना भेल, अपने सुपरिटेंडेंट सर से मिलल जाओ, ओहिठाम के डॉक्टर से मिलल जाओ, उनका कहियो कि ई चीज सर्विस जे है से एना हमरा भेल। हो सकैए कि कारण कुछ और होतै, कारण जे है से अपने जे जनै छियै से कहीं कारण पूरा नहीं होय, कि ओ पेशेंट के हो सके ओहिठाम जे है से बहुत बढ़िया से सब कुछ समझैले होय, सब कुछ कैले होय, या जरूरत नहीं रहल होतै। अपने ई कहै छी कि ओकरा साथ कुछ नहीं कैल गेलै, हो सके कि हुनकरा जरूरते नहीं होय रातिमे इमरजेंसी में एडमिशन होयके या कुछ एहन हो सके। ताहि लेल मेडिकल फील्ड के बात ओहिठाम के जे डॉक्टर ऑन ड्यूटी छथिन से पूर्ण रूप से जिम्मेवारी लेके के जवाब देथिन कि भाई ई स्थिति है, हिनका जे है से अभी एडमिशन के जरूरत नहीं है, ताहि लेल हमसब नहीं रखलिए, या फिर कोई और कारण रहे कि अगर गलत रही ओहिमे कुछो तो ओहिमे जे है से संबंधित व्यक्ति के या संबंधित निकाय जे छथिन हुनका जानकारी जाय पड़लै कि एना होइ छै, जैसे कि पेशेंट के दुख भोगऽ पड़ै, या फिर पेशेंट में भी गलती भऽ सकैए कि ओ चीज जे है से तोड़ मरोड़ के प्रस्तुत कैले है कि हम गेली हमरा वैल्यू नहीं कैलक। अब वैल्यू करे के बात नहीं, मेडिकल पेशा में है कि अपने के रोग अनुसार के हो सके कि अपने के लगे बाप रे बाप हम तो मरि गेली, हमरा तो हार्ट अटैक भऽ गेल, अपने के जांच करके देखल गेलै हार्ट अटैक फार्ट अटैक नहीं है, सिंपल गैस्ट्राइटिस के कारण अपने आयल रहली, अपने के दवाई दे देल गेल है। अब अपने के कहल गेली कि हो सकैए ओहिठाम बेड के ओते अभाव रहै छै, अपने घरे जाके रेस्ट करबै, काल्हि सवेर में ओपीडी में देखा लेब, सेहो कहल जा सकैए। तो ओ चीज जे है सत्य तथ्य के पता लगा के मात्रे ब्लेम करी, से हमर एगो अनुरोध। ओके सर, धन्यवाद। सर गैस के हमसब गप करी छलियै, गप हमर सबके और ट्रैक से ओनी गेलै, गैस के ट्रीटमेंट की है सर? इलाज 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 एकरा 2-3 तरह से लेल जा सकैए। एकटा तऽ पहिले बुझऽ पड़लै कि अपने सब जे पहिलहु से बहुत रोग सबमे चर्चा केली लाइफ स्टाइल मॉडिफिकेशन, एहिमे लाइफ स्टाइल मॉडिफिकेशन के बात सब अयबे करतै, जे कि अहाँके खान पियन से संबंधित ज्यादा रहतै। कि सभे डॉक्टर सब जनरली कहै छथिन कि कम खाओ लेकिन बेसी बेर खाओ, कि स्मॉल अमाउंट होय पड़लै या फ्रिक्वेंटली खाए पड़लै। कि सुबह से शाम तक 4-5 बेर खा लेलिए, अपने कमे खेलिए बेसी बेर खेलिए, खाली पेट नहीं रह पड़ले, ई चीज जे है से अहाँके सुधार करऽ पड़तै। दोसर में खान पियन में तेल मसाला के मात्रा एकदमे कम होय पड़तै, सेहो चीज सुधार करऽ पड़तै कि तेल मसाला के मात्रा कम होय पड़लै। ओहिके बाद अबै छै दवाई के पार्ट। दवाई में बहुत सारा दवाई सब अवेलेबल है जे जनता के अभियो हम कहली कि ओवर द काउंटर दवाई के हम रिकमेंड नहीं करै छी। तऽ दवाई के नाम जानला के कोई मतलब नहीं, जे ट्रीटिंग फिजिशियन छथिन ओ दवाई लिखथिन, अपने के 1 महीना खाए के है कि 1.5 महीना खाए के उ लिखथिन। ओहिके बाद में खान पियन और फ्रीक्वेंसी ऑफ जे मील कहले छी से सुधार करबै आ दवाई खबै तऽ अपने के डेफिनेटली सुधार होती। अगर गैस्ट्राइटिस है तब, दोसर कुछ होती तऽ दोसर चीज के डायग्नोसिस करऽ पड़तै आ ओहिके ट्रीटमेंट करऽ पड़तै। लेकिन अपने सोचबै कि दवाई तऽ हम खेबे करै छी, अब खाना सभे कुछो खबो, हम जे है से सुबह खेली रही आब एक राति में खेबै कि डॉक्टर के कहला से हम 5 बेर थोड़ी खेबै, तब अपने के गैस्ट्राइटिस जे उहे होते कि 70-80 बरिस से हमरा गैस्ट्राइटिस है, हमरा तो 25 बरिस से गैस्ट्राइटिस है, तो ई चीज होती। ताहि लेल खान पियन के इम्पोर्टेंट रोल है, केहन खबी तकर इम्पोर्टेंट रोल है, ताहि के बाद दवाई काम करती अपने के, से बुझऽ पड़तै बढ़िया लगे। ओके सर, गैस्ट्राइटिस बहुत कॉमन रोग छै, एकरा बारे में अपने बहुत अच्छा से पॉइंट देलिए। ई हरी वरी करी, चिंता कम करू, चिंता नहीं करू, घर पर कम करू और तेल मिर्चा मसाला कम खाओ। सर बात बहुत है, बहुत सा टॉपिक हमारा सब समझ के समय के अभाव से डॉक्टर साहब लंग भी अपना सबके टीवी के प्रोग्राम में भी हम सब गैस के मजाक के रूप में नहीं लिया। अल्टीमेटली इतने बात के निकल कर निचोड़ इतने अलिया कि मजाक में नहीं लिया के चाही। गैस के दवाई ल लेली खा लेली से ओतेक रेगुलर फ्रिक्वेंटली यूज नहीं करे के चाही। सर गैस के दवाई खेला से भी कैंसर होय के चांसेस होय छै सर? रेयरली गैस्ट्रिनोमा बने है, रेयर चीज है ई सब। तो गैस के दवाई ओवर the counter लगा खेला से प्रॉब्लम की की होते? ओवर the counter हम रिकमेंड नहीं करै छी। की की होते? नहीं, लोग खा रहले ने, आई के मिति लोग एसी लऽ के पैंटो खा रहले तो हम सब गलत करै छथिन, उनका ओइ के परिणाम सब खराब भ सकै छै। अहाँ डॉक्टर से देखाओ, अहाँ के और आगे की करऽ पड़तै, ओइ के केना छोड़ऽ के है, की ओकर विकल्प की है, या ओइ के चेंज करके दोसर रूप में ओइ के दवाई देल जा सकै की, से सारा चीज हुनका से बुझऽ पड़तै। धन्यवाद सर। स्वास्थ्य अछि तऽ जीवन अछि। आइ के कार्यक्रम अहाँ सबके पक्के कुछ ज्ञान देने हेतै, अहाँ सबमे कुछ पक्का चेंज लाबऽ के हमरा सबके उम्मीद है, इच्छा छै। काल्हि हमसब कैंसर, डॉक्टर साहब के काल्हि लास्ट एपिसोड छै, कैंसर कर्क रोग जे कहै छियै एहि सन्दर्भमे गप करब। अभी के लेल धन्यवाद। धन्यवाद डॉक्टर साहब।